नमस्कार, अपन न्यूज में स्वागत है। शुरू करी हेडलाइंस। नवलपरासीक मध्यबिन्दु नगरपालिका में बस दुर्घटना, 6 गोटे के मृत्यु, महोत्तरी में सेहो जीप के ठक्कर से 1 गोटे के जान गेल। बाराक सिमरा में एक व्यक्ति से अपने 2टा बेटा के हत्या, बेटा के हत्या के बाद अपनो आत्महत्या केलक। कपिलवस्तु के सीमा बाजार कृष्णनगर में अनिश्चितकालीन कर्फ्यू, दुर्गा के मूर्ति भसाव जाइत काल दू पक्ष बीच के विवाद से तनाव। सड़क विस्तार के क्रम में विद्यालय भवन ढाला पर धनुषा कुर्थावासी के विरोध, जनकपुर उपमहानगरपालिका प्रशासन कार्यालय घेराव। आ निर्मला हत्या के अनुसंधान में लापरवाही केने कहत निलंबित एसपी आ इंस्पेक्टर के बर्खास्त करब प्रहरी प्रधान कार्यालय से गृह मंत्रालय के। अब समाचार विस्तार से। पूर्व पश्चिम राजमार्ग अंतर्गत नवलपरासी के मध्यबिन्दु नगरपालिका 11 अरुण खोला में बस दुर्घटना भेला से 6 गोटे के मृत्यु भेल अछि। आ भिनसर भेल दुर्घटना में पड़ि के 5 गोटे के घटनास्थल में मृत्यु भेल छल, 1 गोटे के भरतपुर में इलाज के क्रम में मृत्यु भेल अछि। दुर्घटना में मोरंग सुंदर हरैचा 12 के 11 वर्षक सोहन कार्की, भोजपुर हतुआगढ़ी 6 के 27 वर्षक रामजीत राय, सुनसरी घर भ जिला जनस्वास्थ्य कार्यालय नवलपरासी पश्चिम में कार्यरत 32 वर्षक अब्दुल अंसारी, भारत बिहार रहनिहार विद्यानंद यादव आ गुलमी हस्तचौर गाउँपालिका 2 रहनिहार 35 वर्षक तिलक विष्ट के जान गेल अछि। इटहरी से भैरहवा जा रहल लू 1 ख 84 54 नंबर के बस भिनसर 5 बजे दुर्घटना में पड़ल छल। बस के बल धुंधला रहल आ गति तीव्र रहला से दुर्घटना में पड़ल यात्रु के उद्धृत करैत प्रहरी उपरीक्षक रमेश थापा जनतब देलनि अछि। दुर्घटना में पड़ि घायल भेल 37 गोटे के भरतपुर में इलाज भ रहल अछि। महोत्तरी के बर्दिवास नगरपालिका 1 में जीप के ठक्कर से एकटा पैदल यात्रु के मृत्यु भेल अछि। बर्दिवास में जीप के ठक्कर से धनुषा मिथिला नगरपालिका 8 रहनिहार भैरव बहादुर हेमजन के मृत्यु भेल जिला ट्राफिक प्रहरी कार्यालय जनौलक अछि। शनि दिन साँझ में धनुषा से सर्लाही जा रहल ना 1 ज 2902 नंबर के जीप बर्दिवास नगरपालिका 1 स्थित सड़क में वही दिशा से जा रहल पैदल यात्रु हेमजन के ठक्कर देने छल। ठक्कर देववाला जीप आ चालक के पुलिस नियंत्रण में लेने अछि। बारा में बाबू 2टा बेटा के हत्या क अपना समेत आत्महत्या केलक अछि। बारा के जितपुर सिमरा उपमहानगरपालिका 4 के ओरहाक 40 वर्षक सुरेंद्र राम आ भिनसर दुनू बेटाक हत्या क अपनो आत्महत्या केलक अछि। राम अपन 5 वर्षक बेटा सुबिन राम आ 3 वर्षक विपिन राम के हत्या क अपना आत्महत्या केने प्रहरी के अनुमान अछि। मानसिक तनाव के कारण राम एना केने भ सकबाक पुलिस के प्रारंभिक आशंका अछि। घटनाक विषय में और अनुसंधान भ रहल इलाका प्रहरी कार्यालय सिमराक प्रहरी निरीक्षक हमाल जानकारी देलनि अछि। कपिलवस्तु के सीमा बाजार कृष्णनगर में आई साँझ में 5 बजे से अनिश्चितकालीन कर्फ्यू लगाओल गेल अछि। भगवती दुर्गाक मूर्ति विसर्जन करबाक क्रम में विवाद भेला से स्थिति तनावग्रस्त बनला के बाद साँझ में 5 बजे से कृष्णनगर में अनिश्चितकालीन कर्फ्यू आदेश देल गेल अछि। आइ दुपहर 12 बजे धरि मूर्ति विसर्जन कर ल जेबाक आ नहि ल जाय देबाक पक्ष बीच विवाद भेल छल। ओहि क्रम में लाठी आ घराइसी हाथ हथियार समेत निकलल प्रदर्शनकारी आ प्रहरी बीच झड़प समेत भेल छल। स्थिति तनावग्रस्त बनला के बाद पुलिस 6 राउंड हवाई फायर समेत केने छल, तेना 3 राउंड अश्रु गैस समेत प्रहार केने छल। लाठी चार्ज से स्थिति नियंत्रण में लेबऽ नहि सकला के बाद फायर करऽ पड़ल डीएसपी रवि रावल बतौलनि अछि। शुक्र दिन से कृष्णनगर में दुर्गा मूर्ति विसर्जन समेत होबऽ नहि सकल अछि। शुक्र दिन साँझ में 6 बजे दुर्गा मूर्ति के बाजार परिक्रमा क कऽ गोलघर दिस लऽ जेबाक क्रम में नमिया मस्जिद दिस घर के छत से पाथेर प्रहार भेला के बाद विवाद शुरू भेल छल। एकरा बाद विसर्जन के लेल बाजार परिक्रमा करबैत मूर्ति सब गोल घर कात राखल गेल अछि। 3 दिन से मूर्ति विसर्जन समेत होबऽ नहि सकल अछि। शुरू के दिन मूर्ति परिक्रमा करबैत काल पत्थर प्रहार करऽवला 3 गोटे के कार्यवाही कयल जेबाक दुर्गा मूर्ति विसर्जन पक्षधर माग केलक अछि। ओ सब पत्थर फेकऽवला के नाम सेहो किटान कऽ के देने अछि। पाथेर प्रहार करऽवला के कार्यवाही करबाक सहमति शनि दिन साँझ में भेल छल। एकरा बाद दुर्गा मूर्ति विसर्जन कर ल जेबाक क्रम में आइ फेर से विवाद भेल छल। दुर्गा मूर्ति विसर्जन पक्ष पूर्व सांसद स्वर्गीय मिर्जादिल साद वेगक घर आगा के बाट से होइत ल जेबाक अड़ान रखने छल, मुदा मुस्लिम पक्ष ओहि बाट भऽ कऽ नहि ल जा देबाक अड़ान रखने छल। ओतऽ सुरक्षा सतर्कता कड़ा बनाओल गेल छल। चंद्रौटा, तौलियाहवा, दांग आ बुटवल से नेपाल पुलिस आ सशस्त्र के और सुरक्षाकर्मी ओतऽ थपल गेल अछि। स्थिति में सुधार होइत गेल सशस्त्र नायब उपरीक्षक मनोज धिताल जानकारी करौने छथि। सड़क विस्तार के क्रम में सार्वजनिक विद्यालय भवन ढाहने कहैत धनुषाक कुर्थावासी आइ जनकपुर उपमहानगरपालिका तथा जिल्ला प्रशासन कार्यालय प्रदर्शन केने छल। ओहि क्रम में ओ सब जनकपुर उपमहानगरपालिका के मेयर लाल किशोर शाह, वार्ड नंबर 21 के अध्यक्ष रामेश्वर महासेठ आ भौतिक पूर्वाधार तथा यातायात मंत्री रघुवीर महासेठ के विरोध में नाराबाजी समेत केने छल। सड़क विस्तार के नाम में वार्ड अध्यक्ष महासेठ के निर्देशन में बैसाखक पहिल हप्ता कुर्था में रहल राजर्षि जनक उच्च माध्यमिक विद्यालय के कंपाउंड देवाल तथा कक्षा कोठा के देवाल डोजर लगाकर गिराओल गेल स्थानीयवासी सभक आरोप छलनि। ओ सब वार्ड अध्यक्ष महासेठ सड़क के जमीन अतिक्रमण क क वार्ड कार्यालय निर्माण केने आरोप समेत लगौलनि अछि। सड़क अतिक्रमण क भवन निर्माण कयल गेल कहैत ग्रामीण भेग के एक समूह विरोध में अछि। दोसर दिस वार्ड अध्यक्ष रामेश्वर महासेठ लगायतक समर्थक सब सड़क अतिक्रमण क निर्माण कयल गेल विद्यालय भवन खाली कराओल जेबाक अडान रखने अछि। ओ सब विद्यालय के कारण सड़क विस्तार होबय नहि सकल आ कुर्था कुरूप बनल दावी करैत अछि। जानकी मंदिरक आकर्षक तस्वीर जनकपुर धाम के विश्व स्तर में चिन्हित आयल अछि। एहि क्रम में किछु वर्ष पहिने रामानंद चौक में निर्माण कयल गेल द्वार सेहो जनकपुर धाम के आब चिन्हाबऽ लागल अछि। ई द्वार छैक रामानंद द्वार। कोना के निर्माण भेल तऽ रामानंद द्वार, एक रिपोर्ट। जनकपुर आ जानकी मंदिर एक दोसरक परिपूरक रहल अछि। माता सीता के जीवन संग जुटल पौराणिक मिथिला के राजधानी जनकपुर के आधुनिक काल में जानकी मंदिर चिन्हबैत आयल छै। जनकपुर के राष्ट्रीय तथा अंतर्राष्ट्रीय क्षेत्र में जानकी मंदिरक मनमोहक तस्वीर से चिन्हल जाइत अछि। मुदा पछिला समय एकटा दोसर स्थान सेहो जनकपुर के चिन्हाबऽ लागल छै। ई छै जनकपुरक रामानंद चौक स्थित रामानंद द्वार। विशाल 4टा पिलर के एक ठाम में जोड़ कऽ बनाओल गेल 90 मीटर लंबा ई द्वार के जनकपुरक एकटा दोसर धरोहर के रूप में सेहो चिन्हल जाइत अछि। कोना क बनल रामानंद द्वार। हिंदू धर्मावलंबी के प्रथम धर्मगुरु स्वामी रामानंदक याद में ई द्वारक निर्माण कयल गेल छल। ई द्वारक निर्माण काज 2054 साल से शुरू कयल गेल छल। जानकी मंदिरक महंत राम तपेश्वर दासक अगुवाई में निर्माण कयल गेल रामानंद द्वारक संपूर्ण खर्च जानकी मंदिरे कयने छल। आध्यात्मिक संस्कृति के नगरी छै, तब हमरा सबके ई धर्मगुरु हमरे टा नहीं छै, ई विश्व के छै। और अन्य जगह पर द्वार के स्वरूप मंदिर छै हिनकर जगह जगह, लेकिन द्वार के स्वरूप नहीं छलै। तऽ एकटा यूनिक नीक चीज होइ जे एकटा विश्व के आकर्षण बने। तऽ रामानंद द्वार के जे छै से स्थापना जानकीय मंदिर से संकल्पित रहे। आ जानकीय मंदिर विभिन्न हमरा सबके जे स्थान छै हुनको सबके सहयोग छै, लेकिन जानकी मंदिर अपन बीड़ा बान्हि कऽ एकरा जे छै से निर्माण केने छै। ई द्वार निर्माण में 1 करोड़ 13 लाख खर्च भेल छल। 90 मीटर लंबा द्वार 9 रेक्टर स्केलक शक्तिशाली भूकंप के धक्का समेत सहन कऽ सकबाक क्षमता राखै छै। रामानंद द्वार 56 देशक विभिन्न द्वार में से उत्कृष्ट रहल छै। के एस्टीमेट समय में जे बनल रहे तकर रहे 1 करोड़ 12 लाख रुपया के लगानी। हालांकि बनैत बनैत ओहि टाइम के एस्टीमेट बहुत 10 वर्ष बीत गेलै तऽ महगा भऽ गेल रहे। आब प्राय एकर हम कम्प्लीट नहीं कहब, लेकिन एस्टीमेटेड छै 1 करोड़ 12 लाख के। एकर जहिया शंकरनाथ रिमाल जी के नक्शा कयल छै जे एक बेरा के गेट ओ कतहुसँ देख के आयल रहथिन, आ ओ जे नारायण हेटी राज दरबार के सेहो इहे डिजाइन केने छथिन। आ ई बहुत पैघ इंजीनियर ताहि समय के कहथिन, आ हिनके डिजाइन कयल छै। और ई 9 हेक्टर भूकंप के अवरोधक क्षमता छै ई गेट के, ततेक ई बलुआर गेट बनल छै। और ई गेट जे छै से 56 देश में प्रस्तुत भेलै, जाहिमे सबसँ एहि गेट के सर्वोत्कृष्ट मानल गेलैए जे रामानंद द्वार छै। ई द्वारक निर्माण 7 बरस लगा कऽ 2061 साल में सम्पन्न कयल गेल छल। मुदा अखन धरि सेहो द्वारक औपचारिक उद्घाटन नहि भेल छै। के छलथि रामानंद स्वामी? रामानंद चौकक नाम आ ओतऽ निर्माण कयल गेल द्वारक नाम रामानंद रहल छै। द्वारक ऊपर धर्मगुरु रामानंद दासक चित्रपट शालिक के रूप में राखल गेल छै। रामानंद स्वामी के जन्म करीब 700 वर्ष पहिने विक्रम संवत 1356 साल में भारतक इलाहाबाद प्रयागराज में भेल छल। रामानंद स्वामी उनका जन्म हुआ 1356 में प्रयागराज में। उनका जन्म प्रादुर्भाव हुआ 1356 में प्रयागराज में एक ब्राह्मण के घर में। पिता का नाम पुण्य सदन शर्मा और माता का नाम श्री सुशीला देवी। जन्म के बाद 12 वर्ष तक उनकर भेलन लालन पालन यज्ञ पवित, तकर बाद फिर अंतर्ध्यान भऽ गेलखिन। पुनः फिर हुनका राम यज्ञ के द्वारा हुनका प्राकट्य कयल गेल रामानंद स्वामी के। तकरा बाद फिर हुनका काशी में ला कऽ हुनका दीक्षा शिक्षा ग्रहण कयल गेलनि। गुरु का नाम श्री स्वामी राघवानंदाचार्य श्री मठ काशी पंचगंगा घाट पर हुनकर भेलनि शिक्षा। तकरा बाद हुनका गुरु महाराज के द्वारा हुनकर भेलनि व्यक्त दीक्षा, त्रिदंड धारण इत्यादि। स्वामी रामानंदक करोड़ों अनुयायी रहल अछि। इहे महान धर्मगुरु रामानंदक याद में स्थापित द्वार अखन जनकपुरक एकटा धरोहर बनल छै। अपन टेलीविजनक लेल कैमरा में विपिन रामक संग ध्रुव नारायण यादवक रिपोर्ट। सरकार लैंगिक असमानता आ बेटा बेटी बीच के विभेद अंत करबाक लेल हरेक वर्ष करोड़ों रकम विभिन्न कार्यक्रम में खर्च केलो पर अवस्था जेहने के तेहने अछि। तराई मधेश में बेटा के निजी बोर्डिंग स्कूल आ बेटी के सामुदायिक स्कूल में पढ़ेबाक परिपाटी में एखनो कमी नहीं देखल गेल अछि। एक रिपोर्ट। No difference at all. Now let's go ahead. Number D. Question. ई दृश्य सब जनकपुर धाम उपमहानगरपालिका भीतर के प्रमुख विद्यालय सबके कक्षा कोठली के अछि। दृश्य सबसँ स्पष्ट होइत अछि जे कक्षा कोठली में लड़का आ लड़की के संख्या कतेक अछि। प्रत्येक विद्यालय के कक्षा कोठली सब में करीब 60% लड़की आ मात्र 40% लड़का के संख्या ओहिना नजर अबैत अछि। एहि सबके कारण अछि बेटा के निजी आ बेटी के सरकारी विद्यालय में पढ़ेबाक मानसिकता। अधिकांश बच्चा सबके पूछला पर हुनकर भाई सब निजी स्कूल में पढ़ रहल हुनका सबके प्रतिक्रिया छलनि। हाम्रो स्कुलमा केटीहरू बढी छन्, केटाहरू कम छ। अनि म 5 भाइ बहिनी, 3 बहिनी 2 भाइ, अनि 2 वटा भाइ बोर्डिङ स्कुलमा पढ्नुहुन्छ, म 3 वटा बहिनी सरकारी स्कुलमा पढ्छु। 3 बहिनी सरकारीमा पढाएको छ, मेरो भाइ बोर्डिङमा पढिरहेको छ। अनि 2 भाइ बोर्डिङ स्कुलमा पढ्दैछ, अनि म सरकारी स्कुलमा सुरुदेखि नै पढिरहेको छु। प्रत्येक जेहन विद्यालय सब में लड़का आ लड़की बीच के संख्या में एहन भिन्नता किया त हम सब विद्यालय के शिक्षक सबके समेत पूछने छलहुँ, हुनका सबके जवाब समेत एकैटा छल, बेटा आ बेटी बीच के भेदभाव आ असमानता। यो विद्यालयमा केटीको संख्या केटाभन्दा अलि बढी देखिएको छ। यसको मूल कारण हाम्रो यो भेगमा अहिलेसम्म पनि जुन हामी समुदायमा बसिरहेका छौँ त्यहाँ केटालाई चाहिँ बोर्डिङ स्कुलमा पढाउने र केटीलाई चाहिँ सरकारी स्कुलमा पढाउने यो मानसिकता वास्तवमा घरैबाट सुरु भएको हो, यो बुवा आमाले गरेको हो। र प्रमुख कारण चेतनाको कमी। अर्को प्रमुख कारण मैले के अध्ययन गरेको छु कि गार्जियनमा अभिभावकमा के सोच्छ कि छोरीलाई पढाइ लेखाइमा धेरै खर्च गरिसकेर उच्च शिक्षा गराएर पनि भोलिको दिनमा बिहा गर्दाखेरि ठुलो लगानी गर्नु। बेटी के बहुते पर होला पर डाक्टर इंजीनियर वा वही स्तर के लड़का खोज परबाक आ ओहि के लेल विवाह के बेर में नमहर रकम लगानी कर परबाक भेलासँ समेत ई परिपाटी के सृजना भेल हो सकबाक। तहिना दहेज प्रथा समेत लैंगिक विभेद के मुख्य कारण रहल शिक्षक लोकनि के कहब छलनि। लेकिन ई लोक सोचै छै कि जे बेटीके जे बोर्डिंगमे पढ़ायब, बेटीके बेसी पढ़ायब तऽ बेटीके बियाह कऽ कऽ दोसर घर चलि जायत, आ बेटाके बोर्डिंगमे पढ़ायब, बेटा नीक स्कूलमे पढ़त तऽ नीक नौकरी करत, नीक कमायत तऽ हमरा सबके बुढ़ारीमे गुजारा करत। लेकिन ई सोच आदमीके हटाबऽ पड़लै। लैंगिक विभेद अंत कर ऐसा आगू केंद्रीय सरकार सब जनचेतना आ खबरदारी के लेल विभिन्न कार्यक्रम चलौने रहितो कार्यान्वयन होबऽ नहि सकल बहुते उपराग सब प्रशस्त सुनमे अबैत छल। मुदा आब स्थानीय आ प्रदेश सरकार समेत गठन भ चुकल समय में लैंगिक विभेद में कतेक कमी आओत से देखबाक बाकी अछि। बाँकी लैङ्गिक भिन्नतामा चाहिँ अलिक धेरै नै उ भइरहेको छ। छोरा र छोरीको भिन्नता छ। छोरालाई बोर्डिङमा पढाउँछ, छोरीलाई चाहिँ स्कुलमा पढाउँछन्, किनभने छोरीलाई चाहिँ एकदम हेला गरेको जात हो क्या। छोरी जन्मेपछि चाहिँ एकदम आमा बाउलाई हर्ष नहुने, छोरा जन्मेपछि हर्ष हुने। तर छोरा छोरीमा केही फरक छैन। छोरा र छोरी उत्तिकै हामीले 9 महिना पेटमा राखेर जन्माएको छोरा पनि छोरी पनि उत्तिकै हुन्छ। तर छोरी अर्को घरमा जाने भनेपछि चाहिँ अलिकति हेला गरेर राखेको हुन्छ। त्यो चाहिँ नहुनुपर्ने। छोरा र छोरीलाई बराबर शिक्षा दिउँ, दहेज नदिउँ, बरु परिपूर्ण गरेर पढाइदिउँ, छोरा र छोरीलाई बराबर पढाइदिउँ। त्यो पढाइदियो भने छोरा र छोरी बराबर सक्षम भएर आउँछन्। लैंगिक विभेद न्यूनीकरण के लेल प्रदेश सरकार आ स्थानीय सरकार के नीति तथा कार्यक्रम की हैत से आगामी समय बताओत। मुदा शिक्षा में बेटा बेटी बीच के विभेद आ लैंगिक असमानता अंत करब अभिभावक सब अपने सुधर आवश्यक रहत। खायवाला चीज में जेहने शिक्षा आर्जन में समेत बेटा बेटी बीच एक समानता होब सकल तहन मात्रे समाज सही समस्या समाधान होब सकत। दहेज प्रथा के न्यूनीकरण आ मानसिकता में परिवर्तन एकर मुख्य समाधानक एकमात्र सूत्र रहल बुद्धिजीवी लोकनि के कहब अछि। अपन टेलीविजनक लेल कैमरा में संजय शाह के साथ में पूरन शाह, जनकपुर धाम। अपन न्यूज में किछु देर व्यावसायिक विश्राम, विश्रामक बाद निर्मला हत्या के अनुसंधान में लापरवाही के कहत निलंबित एसपी आ इंस्पेक्टर के बर्खास्त कर प्रहरी प्रधान कार्यालय से गृह मंत्रालय की सिफारिश। नेपाली नकली नोट छापवाला मशीन सहित 5 गोटे पकड़ायल, करीब 3,70,000 नकली नोट बरामद। अफगानिस्तान में संसदीय चुनाव के बीच श्रृंखलाबद्ध विस्फोट, 21 गोटे के मृत्यु। पुनः स्वागत है अपन न्यूज में। आबन्ने बाँकी समाचार। कंचनपुर भीमदत्त नगरपालिका वार्ड नंबर 2 के 13 वर्षक किशोरी निर्मला पंत के बलात्कार के बाद हत्या भेल घटना के अनुसंधान के क्रम में लापरवाही के आरोप में कंचनपुर के तत्कालीन एसपी सहित 2 गोटे के प्रहरी प्रधान कार्यालय बर्खास्तगी के सिफारिश कलक अछि। प्रहरी महानिरीक्षक सर्वेन्द्र खनाल आश्विन 29 गते प्रहरी उपरीक्षक विष्ट आ प्रहरी निरीक्षक जगदीश भट्ट के सेवा से निष्कासन कर गृह मंत्रालय समक्ष पत्राचार केने प्रहरी प्रवक्ता शैलेश थापा छेत्री जानकारी करौने छथि। अनुसंधान में गंभीर लापरवाही के कहत प्रहरी प्रधान कार्यालय निलंबित एसपी दिल्ली राज बिष्ट आ वार्ड प्रहरी कार्यालय के तत्कालीन निलंबित इंस्पेक्टर जगदीश भट्ट लगायत के प्रहरी के काम कार्यवाही के विषय में अनुसंधान कर एआईजी धीरू बस्नेत के नेतृत्व में समिति गठन केने छल। यह समिति के सिफारिश के आधार में बिष्ट आ भट्ट के बर्खास्त कर सिफारिश कयल गेल अछि। एहि सिफारिश के गृह सचिव स्तरीय बैसार कार्यान्वयन करबाक विषय पर निर्णय लेत। प्रवक्ता छेत्री ई सिफारिश विषय पर गृह मंत्रालय तत्काले निर्णय क सकबाक जानकारी अपना के आयल बतौलनि अछि। निर्मला पंत के बीतल साउन 10 गते बलात्कार के बाद हत्या कयल गेल छल। हुनक शव 11 गते ऊख बाड़ी में भेटल छल। एकर बाद प्रहरी अनुसंधान में लापरवाही भेल कहैत स्थानीय सब विरोध प्रदर्शन करैत आबि रहल अछि, जाहिमे 13 वर्षीय बालक सनी खुन्नाक पुलिस के गोली लागि समेत मृत्यु भेल छल। निर्मला बलात्कार आ हत्याक अभियुक्त एखन धरि पता लाग नहि सकल अछि। नेपाली नकली नोट छापवाला मशीन सहित 5 गोटे पकड़ा गेल अछि। नेपाली नकली नोट सब छापि कऽ बाजार में वितरण कर रहल अवस्था में शनि के राति अभियुक्त सबके पकड़ल गेल अछि। कीर्तिपुर नगरपालिका मच्छे गांव वार्ड नंबर 4 स्थित एक घर में नारायण श्रेष्ठ आ इंद्र बहादुर श्रेष्ठ भाड़ा में लेने 2टा कोठली से नेपाली नकली नोट छापवाला मशीन, नेपाली नकली नोट आ ओहिके लेल प्रयोग होबयवला सामग्री सहित पकड़ाव कयल गेल अछि। पकड़ायल सबमे पर्सा के पर्सागढ़ी नगरपालिका 30 घर भऽ कीर्तिपुर नगरपालिका मत्स्य गांव रहनिहार 27 वर्षक प्रमुख योजनाकार तथा सिराहा में हाथ हथियार तथा खर खजाना मुद्दा में 11 महीना कैद सजाय भुगतान कऽ चुकल इंद्र बहादुर श्रेष्ठ आ गोरखा शहीद लखन गाउँपालिका वार्ड नंबर 8 घर भऽ एखन मत्स्य गांव रहनिहार वर्षक 25 के नारायण श्रेष्ठ के गिरफ्तार कयल गेल अछि। तेना मकवानपुर हरनामारी वार्ड नंबर 9 घर भऽ मूलपारी रहनिहार 25 वर्षक साहिल थापा मगर, पर्साक बिरुवा गोठी 3 घर भऽ बौद्ध जोरपाटी रहनिहार 28 वर्षक राज श्रेष्ठ, काठमाडौँ कागेश्वरी मनहरहा वार्ड नंबर 11 घर भऽ कुमारी गाल रहनिहार 29 वर्षक विकास दोचे पकड़ा गेल अछि। ओकरा सब संगसँ नकली नोट 3,70,000 के संगे नोट बनाबऽ प्रयोग होबयवला छपाई करयवला मशीन, मसी आ कागज लगायत के सामग्री सब सेहो कब्जा कयल गेल अछि। देशभरि के 77टा जिला में प्रादेशिक जनस्वास्थ्य कार्यालय रखबाक लेल स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्रालय माथत के निकाय में नया संरचना के संगे दरबंदी के मस्यौदा तैयार केलक अछि। संहिता कार्यान्वयन भेला के बाद मंत्रालय स्थानीय तह, प्रदेश आ संघक नया संरचना तथा वही अनुसार के आवश्यक पड़ल जनशक्ति के नमूना तैयार केलक अछि। मंत्रालय के प्रमुख विशेषज्ञ डॉक्टर सुशील नाथ प्याकुरेल संयोजक रहल संघीय व्यवस्थापन समिति तैयार करने मस्यौदा में स्वास्थ्य सेवाक पहुँच के सर्वसुलभ बनाब प्रदेश अंतर्गत के सब जिला में रहल प्रदेश जनस्वास्थ्य कार्यालय प्रदेश जनस्वास्थ्य शाखा कार्यालय के प्रस्ताव केलक अछि। सातों प्रदेश में स्वास्थ्य प्रवर्धन तथा तालीम केंद्र, स्वास्थ्य सामग्री तथा औषधि व्यवस्थापन केंद्र आ जनस्वास्थ्य प्रयोगशाला रहबाक व्यवस्था कयल गेल अछि। ओहि निकाय में 11 तह के दरबंदी रहल प्रस्ताव समेत कयल गेल अछि। उप प्रधानमंत्री एवं स्वास्थ्य तथा जनसंख्या मंत्री उपेंद्र यादव बीतल भादो 28 गते प्रमुख विशेषज्ञ डॉक्टर प्याकुरेल के संयोजकत्व में ई समिति गठन केने छलथि। अपन न्यूज में फेर से किछु देर व्यावसायिक विश्राम, विश्रामक बाद अफगानिस्तान में संसदीय चुनाव के बीच श्रृंखलाबद्ध विस्फोट, 21 गोटे के मृत्यु आ क्रिस्टियानो रोनाल्डो नया कीर्तिमान, यूरोप के उत्कृष्ट 5 लीग फुटबॉल में 400 गोल पूरा करऽ वाला पहिल खिलाड़ी बनल। पुनः स्वागत है अपन न्यूज में। आब इंटरनेशनल न्यूज। अफगानिस्तान में संसदीय चुनाव के बीच श्रृंखलाबद्ध विस्फोट भेला से 21 गोटे मारल गेल अछि। काबुल में रहल 2टा मतदान केंद्र में भेल आत्मघाती विस्फोट में 18 गोटे के मृत्यु भेल अछि। तहिना कुंदूज शहर के मतदान केंद्र में भीड़भाड़ बीच भेल विस्फोट में 3 गोटे के मृत्यु भेनाइ के संगे 50 गोटे घायल भेल अछि। विद्रोही समूह से कयल गेल धराप में पड़ि कऽ घोर प्रांत के मतदान केंद्र के सुरक्षार्थ खटल 3 गोटे सुरक्षाकर्मी समेत गंभीर घायल भेल अछि। एहि बीच अफगानिस्तान के विभिन्न क्षेत्र में मतदान स्थगित कयल गेल अछि। एम्हर कांदाहार के प्रहरी प्रमुख के हत्या के बाद ओहि क्षेत्र के मतदान 1 हफ्ता के लेल घुसकाओल गेल अछि। 250 संसदीय सीट के लेल भेल मतदान में महिला सहित 2500 से बेसी उम्मीदवार अछि। करीब 90 लाख मतदाता मतदान के लेल योग्य अछि। मतदान से पहिने 10 गोटे उम्मीदवार के हत्या भऽ चुकल अछि। अमेरिका में माइकल नामक अन्हर बिहार से मृत्यु होबला के संख्या 36 पहुंच गेल अछि। घातक अन्हर बिहार से फ्लोरिडा, जॉर्जिया, उत्तरी कैरोलिना आ वर्जीनिया में व्यापक जनधन के नुकसान भेल बताओल गेल अछि। फ्लोरिडा फैन हैंड्स में सबसे बेसी नुकसान भेला से 20 दिन के बाद मृतक के संख्या सार्वजनिक भेल अछि। फ्लोरिडा के बाद ई अन्हर बिहार से मध्य अमेरिका में सेहो व्यापक नुकसानी भेल अछि। ओतऽ 13 से बेसी गोटे के मृत्यु भेल अछि। अमेरिकी जलवायु विज्ञान सेवा माइकल अन्हर बिहार अमेरिका में दशकों के बाद सर्वाधिक खतरनाक रहल जनौलक अछि। भारतक केंद्रीय सरकार पेट्रोलियम पदार्थ में लगबैत आयल अंत शुल्क कर घटौलक अछि। पछिलका समय अंतर्राष्ट्रीय बाजार में कच्चा तेल के मूल्य बढ़ैत गेला के बाद उपभोक्ता के राहत देबऽ अतौका केंद्र सरकार कर कटौती केलक अछि। चुनाव लक्षिया गेल समय मूल्य बढ़ला से सरकार प्रति असंतुष्टि सेहो बढ़ैत गेला पर कर घटाओल गेल अछि। भारतीय अर्थमंत्री अरुण जेटली अंत शुल्क 1.5% घटाओल गेल जानकारी देलनि। ओ ओहि अनुसार सब प्रदेश सरकार के मूल्य घटेबाक वातावरण बनाबऽ पत्राचार सेहो कयल गेल जानकारी देलनि अछि। भारत में ईंधन के मोल बढ़ल कहैत भारतीय कांग्रेस पार्टी विरोध करैत आबि रहल अछि। आब स्पोर्ट्स न्यूज। अर्जेंटीना के स्ट्राइकर एवं स्पेनी क्लब बार्सिलोना के महत्वपूर्ण खिलाड़ी लियोन मेसी दहिना हाथ टूटला के बाद 3 हफ्ता फुटबॉल खेल नहीं पाओत। बार्सिलोना के कप्तान सेहो रहल मेसी सेविल्ला विरुद्ध के खेल में मैदान में खसल छल। खेल के 26 मिनट में ओ खेल छोड़ा बाध्य भेल छलनि। स्वास्थ्य परीक्षण केला पर हुनक दहिना हाथ के हड्डी टूटल गेल पाओल गेल अछि। 3 सप्ताह आराम करऽ कहल गेला सँ ओ Inter Milan, Real Madrid, Cultural Leonesa, Rayo Vallecano, Inter Milan आ बेटिस विरुद्ध के खेल में उपस्थित होबऽ नहि पाओत। क्रिस्टियानो रोनाल्डो यूरोप के उत्कृष्ट 5 लीग फुटबॉल में 400 गोल पूरा केने पहिल खिलाड़ी बन सफल भेल अछि। इटालियन सीरीए अंतर्गत शनि राति के खेल में यूवेंटस के लेल गोल करैत रोनाल्डो ई कीर्तिमान बनौलक अछि। रियल मैड्रिड एहि सीजन में यूवेंटस पहुंचल रोनाल्डो 10 खेल में 5 गोल केने अछि। रोनाल्डो यूवेंटस सीरीए में 5, मैनचेस्टर यूनाइटेड से इंग्लिश प्रीमियर लीग में 84 तथा रियल मैड्रिड से ला लीगा में 311 क लीग खेल में 400 गोल केने अछि। अंत में हेडलाइंस एक बार फेर से। नवलपरासी के मध्य बिंदु नगरपालिका में बस दुर्घटना, 6 गोटे के मृत्यु, महोत्तरी में सेहो जीप के ठक्कर से 1 गोटे के जान गेल। बाराक सिमरा में एक व्यक्ति से अपने दूटा बेटा के हत्या, बेटा के हत्या के बाद अपनो आत्महत्या केलक। कपिल वस्तु के सीमा बाजार कृष्णनगर में अनिश्चितकालीन कर्फ्यू, दुर्गा के मूर्ति भसाव जाइत काल दू पक्ष बीच के विवाद से तनाव। सड़क विस्तार के क्रम में विद्यालय भवन ढाहल गेल पर धनुषा कुर्थावासी के विरोध, जनकपुर महानगरपालिका आ प्रशासन कार्यालय में प्रदर्शन। आ निर्मला हत्या के अनुसंधान में लापरवाही केने कहैत निलंबित एसपी आ इंस्पेक्टर के बर्खास्त कर प्रहरी प्रधान कार्यालय से गृह मंत्रालय के सिफारिश। अपन न्यूज एखन के लेल एतबे। पल पल खबर तेज नजर अपन टीवी देखैत रहब। नमस्कार।